नमस्कार, जय मिथिला। हम रविन्द्र झा, बिरार महाराष्ट्रसँ। आइ हम अपना आपके गौरवान्वित महसूस कऽ रहल छी जे मैथिल पुनर्जागरणके जे टीम छथि, आइ हमरा आवासपर आयल छथि। हम सम्पूर्ण परिवारके तरफसँ हिनका सबके बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि जे हमरा घरपर आबिकऽ हमरा गौरवान्वित केलथि हेँ। सङ्गहि मैथिल पुनर्जागरण जे दैनिक अखबार अइ, जे 11म मासमे प्रवेश कऽ चुकल अइ, लेकिन हम एहिसँ सन्तुष्ट नहि छी। हम सम्पूर्ण मुम्बइसँ, मुम्बइ या देशके कोनो अन्य शहरमे जे जतऽ मैथिल बसल छी, प्रवासी मैथिल, हम सब गोटेसँ हाथ जोड़िकऽ प्रार्थना करै छी जे एकटा ई धरोहर जे लुप्त हो प्रायः लुप्त भऽ गेल चुकल छल, तकरा शास्त्री जीके भागीरथी प्रयाससँ पुनः ओ स्थापित कऽ रहल छथि। एहिमे हिनका जिनका जाहि रूपमे हुए तन मन धनसँ यथाशक्ति सहयोग होबाक चाही, ताकि हमर जे गौरव अतीत जे विलुप्त भऽ रहल छल, तकर पुनर्स्थापित जे करऽके ई बीड़ा उठेलथि हेँ, ओहिमे हम सब सहभागी बन। एक बेर फेर सब गोटेसँ आग्रह करब कि जहिना शास्त्री जी मिथिलाक्षर जे छलै अपना मिथिलासँ विलुप्त भऽ गेल, ओकर कतेक मेहनत कऽ कऽ ई पुनर्स्थापित केलथि हेँ। आइ कमसँ कम 50,000 एहन व्यक्ति छथि जिनका मिथिलाक्षर लिखऽ पढ़ऽ आबि गेलनि हेँ। एहन स्थिति छल किछु आइसँ 5 साल पहिले कि कोनो अगर पेपर मिथिलाक्षरमे अइ, ओकरा अनुवाद कराबऽके अइ तऽ डिबिया लऽ कऽ ताकऽ पड़ै छलै ओहि आदमीके कि के एहन छथि जे जानकार, ओ पढ़ि सकै। लेकिन आइ हिनकर ई देन छनि जे कमसँ कम 50,000सँ ऊपर आदमी अपना मिथिलाञ्चलमे मिथिलाक्षर सीख गेलथि हेँ। सङ्गहि मैथिल अखबारके, मैथिली अखबारके द्वारा जे ई अपन भाषाके विकास हुए जे प्रयासरत छथि, एहिमे मे हमर सब अहाँ सभक सब गोटाके कर्तव्य बनैए एहिमे हिनका सङ्ग दी। किए तऽ देखै छी जे मिथिलाञ्चल, जकरा मैथिलीके जड़ि कहै छियै, दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, गाँवमे एतेक कचोट होइए कखनो कऽ, जखन देखै छी कि दरभंगामे जाइ छी, कोनो रिक्शावलाके पूछै छियै, कनि लहरियासराय चलबह? तऽ ओ कहै छै, नहीं, अभी मेरा पूरा सवारी हो गया है फुल, हाँ, अब दूसरे गाड़ी से। मतलब हम बार बार ओकरा मैथिलीमे पूछै छियै, लेकिन ओ हिन्दिएमे बात करै छै। ताहि दुआरे जतेक ई अखबार छपतै, एकर लोक जतेक लग जेतै, लोक पढ़तै, तखने हमर अहाँके ई जे मैथिली भाषा अइ, ओ ओकर रक्षा भऽ सकतै आओर समृद्ध हेतै। सङ्गहि हम सम्पूर्ण फेर एक बेर प्रवासीसँ आग्रह करबनि कि हमसभ सालमे 2टा 4टा प्रोग्राम करै छी, ओहिमे लाखोके लाख खर्चा कऽ दै छी। एक एक कोनो ठमन जे प्रोग्राम होइए, ओहिमे 200, 400, 5 लाखसँ कम खर्चा नहि होइए। अगर जोड़ल जाय तऽ कमसँ कम 5 10 करोड़ सिर्फ मैथिल संस्था पूरा देशमे खर्चा कऽ दै छथि प्रोग्रामके नामपर। लेकिन राति भेल, राति बीतल, बात बीतल। लेकिन आइ जँ ई ओहिके आधा खर्चा, एक चौथाइ खर्चा अगर एहिमे लगा देबै, मैथिल पुनर्जागरण जे अखबार अइ या मिथिलाक्षरके जे हिनकर अभियान चलि रहल छनि, एहिमे अगर लगा देबै तऽ आबऽवला पीढ़ीके ई नहि कहऽ पड़तै कि हमर की छलै मतलब अतीत आओर केहन हमर मतलब पहिले हमर भाषा केहन छल आ केना हम बजै छी। ताहि दुआरे सभ गोटासँ फेर आग्रह करब, प्रोग्रामपर कनि कटौती कऽ कऽ एहिपर जोर दियौ कि ताकि एकर विकास होय। धन्यवाद।